हाँ तऽ चलू, धकाधक न्यूज में अहाँके स्वागत है। आइ हम एहन मुद्दा पर अहाँ सबसे बात करऽ जा रहल छी कि एगो शख्स एहन है जे अपना पत्नी से बड्ड प्यार करै छथि और हुनका गाम में खूब चर्चा छनि, खूब चर्चा छनि जे ओ अपना पत्नी से बड्ड प्यार करै छथि। तऽ ओहि शख्स से मिलाबऽ जा रहल छी अहाँके और हुनका से हम पूछताछ करै छी जे ओ अपना पत्नी से कते प्यार करै छथि। हाँ तऽ जुड़ल रहू, कैमरामैन रोहित के साथ हम अमर। हाँ चलू, बहुत मेहनत केला के बाद हमरा मिल गेलै ई शख्स। चलू, अहाँके नाम की भेलै? सर, हमर नाम भेल श्रवण जोशी। अच्छा, तऽ गांव घर में जे अखन चर्चा चलि रहल है जे अपना पत्नी से बड़ प्यार करै छथि, से शख्स अहीं छियै की? हाँ हाँ, हमही छियै। अच्छा बताउ तऽ अहाँ अपना पत्नी से कतेक प्यार करै छियै? सर, हम अपना पति से एतेक प्यार करै छी, एतेक प्यार करै छी, ओकरा कोनो कष्ट नहि होय ताहि दुआरे हम नौकरनी से बियाह कऽ लेलहुँ। अरे बाप रे बा, एते लोग पत्नी से प्यार करते, वाह।